स्वागत है अहाँ सबके हमर ई नवका ब्लॉग में। तऽ रंजना की सब कऽ रहल छियै? देख रहल छियै ई की सब? शीशा कहिया के छै पता ये? कहिया के? ई हमर बियाह के छै, 60 में आयल छै। अच्छा, बहुत दिन से सम्हारि कऽ तहन रखने छी ने? कते साल भेलै हमर बियाह? 5 साल भऽ गेलै। 5 साल से एकटा एना अहाँ रखने छियै तऽ कम बड़का गप भेलै? और हमर ऋषु बाबूके देखियौ, ऋषु बाबूके आइ टीचर जे छै से 15 दिनका देलखिन हँ, 10-15 दिनका होमवर्क देलखिन हँ। आ 10-15 दिनका किया होमवर्क देलखिन हँ से अहाँ सबके आगाँ वीडियोमे बतायब। फिलहाल जे छै से हिनका डेली कहलखिन हँ कनि कनि के होमवर्क करै लए। तऽ ऋषु बाबू एके दिन करैए सब। जहन से पढ़ै लए मने पढ़िके एलथि हँ तहन से पूरा 15 दिनका ई होमवर्क अखने कऽ रहल छथिन। कहि रहल छै बेटा रुकि जो, आब बाद में करब, लेकिन नहीं। रिसो नहीं। हाथ में क्या पहनी है? हाथ में की छी? की छी अहाँके? की छी? मम्मी ने पहनाया है। मम्मी ने पहनाया है? ये किसका असली है? है कि नकली? अच्छा। आपका किस चीज का है ये? मैंने बोला था ना, सिखाया था ना। तऽ आइ रंजना जे छै से देख रहल छै, हाथ देखो कनि। तऽ रंजना के देखियौ आइ घड़ी पहिरलथि ई हँ। हमर पहिलुक करवा चौथ के ई घड़ी गिफ्ट छै। हम पहिलुक बेर जे करवा चौथ केने रहौं ताहिमे हमरा ई गिफ्ट देने रहथि। आ संगे जे छै से ई वला घड़ी छियै। आ संगे एकटा चीज आओर देखबै छियै। देखियौ रंजना आइ पायल पहिरलथि, ई छम छम वला छै ने यै? हैं तऽ ई रंजना पायल आइ पहिरलथि हँ। तऽ ई सब आइ किया भऽ रहल छै? और संगे संगे क्या हो रही? ये जट दीपाया और किचन चल है। अच्छा, पायल कहलियै तऽ गाना गाबऽ लगलै। देखियौ अच्छा, पढ़ू पढ़ू, बस बस, भऽ गेलै भऽ गेलै भऽ गेलै। बन के दीवाना मेरा पीछा न कर। घड़ी पहना मुझे। आपको ढीला आ होगा। ऋषु के देखियौ, एकरा लग एकटा पूरा पैकेटे दै छलियै टाइगर क्रंच बिस्कुट के, तऽ देखियौ फाड़ि फाड़ि के केना ई फेक रहल यऽ। खाइतो यऽ आ खूब फेकतो यऽ। पूरा बेड सब अखन बिखरल छै, तऽ बेड सब रंजना करतै ठीक। आओर फिलहाल हमर ई इम्हर जे एकटा बेड छै हॉलमे, तऽ हमर काज शुरू भऽ गेलै। जेनाकि अहाँ सब देख रहल छी लैपटॉप खुजल छै। तऽ बाँकी अहाँके वीडियोमे अहाँ सब बनल रहबै तऽ एकटा नया अपडेट अहाँ सबके किछु कहऽ चाहै छी? नया अपडेट तऽ इहे इएह अछि जे हम कतहु जा रहल छी, तऽ ओ कतऽ जा रहल छी तऽ ओ एहि ब्लॉगमे अहाँ सबके रिवील नहि करब हम। ओ अबैवला दोसर तेसर ब्लॉगमे हम अहाँके रिवील करब। अच्छा, तऽ ऋषु तऽ मतलब सिंपल गप बुझि गेलै, अहाँके घड़ी खोलि कऽ चलि गेल। एकर जे हैत ने, हँ, हमरा हाथ से लऽ लेलकै। मम्मी के छै के बेटा? एकर जे अगला ब्लॉग हैत ने, ई ब्लॉग गेला के बाद जे अगला ब्लॉग अहाँ सबके हैत ने, तऽ ओहि सबमे अहाँ सबके पता चलि जायत जे हम कतऽ जा रहल छी। ओहिसँ लेकिन next फिलहाल vlog मे पता लेकिन चलि ई गप तऽ बुझिए गेलियै अहाँ सबके, रंजना कतहु जा रहल छथि। रंजना आओर ऋषु बाबू दुनू जा रहल छथि। फिलहाल हम नहि जा रहल छी, लेकिन रंजना कतऽ जाइ छथि ओ अहाँ सब गेस करू और कमेंट में बताउ जे हम कतऽ जा रहल छी। कतऽ जा रहल छथि। तऽ फिलहाल घूमने जा रहे हैं? कतऽ जाइ छियै घूमै लए? भऽ गेल छै आओर किछु पैकिंग जे छै बाँकी छै, तऽ ओकरा जाइ छी हम। मतलब आब हम आइ हम जल्दी हमरा 12 बजे, मतलब 11:30 बजे तक हम पूजा पाठ सभटा भऽ गेल छलै। हम खाना पीना 1 बजे मतलब से पहिले खा पी के रेडी छलहुँ हेँ। तऽ एखन अखन अहाँके 2 1:45 बजे बाजि भेलैए। रहल छै। तऽ हम जाइ छी, बाँकी इम्हर जे काज छै 1-1.5 घंटामे ओ हम खतम करै छी। तकर बाद हमरा आइब्रोओ बनबै लए जेबाक अछि, तऽ आइब्रो बनेलाके बाद एबै, तकर बाद आओर तऽ बाँकी फिलहाल तैयारी सब रंजनाके करबै। पैकिंग से भऽ गेलनि, किछु पैकिंग से अहाँके बाँकी छै। तऽ एकटा ट्रॉली देख रहल छी, साइडमे छै अहाँके ट्रॉली, नीचाँमे टेबलके नीचाँमे राखि देने छै। आओर एकटा बैग आओर छनि। हँ, ई टेब ई कुर्सीपर जे चेयरपर राखल छै बैग, ई ओढ़नीके नीचाँमे ओहो छनि। ई 2टा बैग रंजनाके तैयार छनि, प्लस खानावला बैग हेतै, तऽ खाना सब तऽ एखन बनतै नहि, कनी देरका बाद बनतै। तऽ रंजना कतऽ जाइ छै तऽ ओ वीडियोमे आगाँ अहाँ सबके देखै लए भेटत। तऽ रंजना जा रहल छथि अखन आइब्रो बनबै लए, नहि ये? हम बुझियौ तऽ 1:30-2 बजे से लागल छी। आ फाइनली अपना- हमर पैकिंग पूरा भऽ देख रहल छियै पैकिंग भऽ गेलै। ई बैगमे रखने छलखिन हँ, लेकिन ओहिमे एडजस्ट नहि भेलै हँ। तऽ ऋषु बाबूके हमर ट्रॉली छियै, तऽ ऋषुके ट्रॉलीमे लऽ लेलथि सामान सब। आओर आब जा रहल छथि रंजना अहाँके आइब्रो बनबैके लेल। देख रहल छियै रंजना आबि गेल छथि अहाँके आइब्रो बना कऽ। कनि देखाउ ये, मुँह देखाउ कनि, देखाउ तऽ कनि नीकसँ, भोम तोम बनल है कि नहि, नीकसँ देखाउ देखाउ। जा। देखियौ, कनि जूम करा दिअ, देखियौ तऽ बनलै कि नहि। ठीके ठीके। तऽ चलू, रंजना जे छै से भोम तोम बना कऽ आबि गेलथि, यानी कि आइब्रो कहियो भोम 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 करै छी तहन से। तऽ आइब्रो बना कऽ आबि गेलथि हँ, फिलहाल छथि किचनमे। तऽ चलू, एहि ब्लॉगके हमरा सब जे छै से एतहि एंड कऽ दै छी। आओर रंजना गेल छलथि हँ आइब्रो बनबै लए, तऽ ऋषु बाबू नीचेमे हमर खेला लगलथि हँ। ऋषु के ना आइ काल्हि बेसिए खेला। ओ तऽ पार्लरो में गेल छलै, तऽ ओ बच्चा संगे, ओकर जे छलै पार्लर वाली, ओकर बच्चा संगे खेला लागल। तऽ चलू, अहाँ सबके अगर ई वीडियो नीक लागल हुए तऽ चैनलके सब्सक्राइब करबै, वीडियोके ज़्यादासँ ज़्यादा लाइक आओर शेयर करब। तऽ चलू, आब अहाँ सबसँ मिलब हमसब अगिला ब्लॉगमे।